हिन्दू धर्म अनुसार कुमारि कन्यामे माँ दुर्गाक प्रतिबिम्ब देखल जाइत अछि। कहल जाइत छैक जे जप तप दान ओ ध्यानक अपेक्षा कुमारि पूजनसँ जगत माता बेसी प्रसन्न होइत छथि आ तेँ दशमीमे अपना ओहिठाम कुमारि कन्याक भोजन ओ पूजनक विशेष महत्व अछि। दुर्गा पूजामे 9 देवीक रूप मानि कुमारि भोजन ओ पूजन कयलासँ सुख शांतिक प्राप्ति होइत अछि। मिथिलामे सप्तमी, अष्टमी और नवमी का कुमारि पूजनक परंपरा अछि। जनतब कराबी जे बिन कुमारि पूजन नवरात्रिक उपास अपूर्ण मानल गेल छैक। कहबाक लेल तऽ लोक भरि दशमी कुमारि कन्याक सत्कार ओ भोजन करबै छथि, मुदा अष्टमी और नवमी तिथि का कयल गेल कुमारि पूजनक विशिष्ट महत्व अछि। शास्त्र अनुसार 1 गोट कुमारि पूजन सँ ऐश्वर्य, 2 गोट सँ भोग और मोक्ष, 3 गोट सँ धर्म, 4 गोट कुमारक पूजन सँ राज्य पद, 5 गोट सँ विद्या, 6 गोट सँ सिद्धि, 7 गोट कुमारक पूजन सँ राज्य, 8 गोट सँ संपदा और 9 गोट कुमारक पूजन सँ एहि धरा पर प्रभुत्वक प्राप्ति होइत अछि। शास्त्रक मानी तऽ 2 बरख सँ 10 बरख धरिक कन्या साक्षात भगवती स्वरूप होइत छथि, तेँ एहि उम्रक बुच्चीक पूजन विशेष फलदायी होइत अछि। कुमारि कन्या के 9 10 सत्कार पूर्वक घर बजाओल जाइत अछि। तदुपरांत कन्याक पैर कोनो बासन में धो साफ आसन पर बैसायल जाइत अछि। फेर मैया रानीक मीठ प्रसाद विशेष रूपे खीर केरा श्रद्धाक संग कुमारि कन्या के खुआओल जाइत छैक। एहि क्रम में कुमारि कन्या के चाउर, सुपारी और किछु द्रव्यक संग खोंइछ सेहो देबाक परंपरा अछि। एकर अतिरिक्त भोजनोपरांत कुमारि कन्या के यथाशक्ति वस्त्र, टाका ओ आभूषण द विदाई कयल जाइत अछि। कतेको ठाम कुमारि पूजन सँ पूर्व बुच्ची सबके हाथ पैर रंग चुनरी ओढ़ा भगवतीक रूप में सजाओल जाइत अछि आ हुनक पैर धोल जल के चरणामृत बुझि ग्रहण कयल जाइत अछि। एहन मान्यता छैक जे माँ दुर्गाक भक्त पंडित श्रीधर के कोनो संतान नहि छल। ओ एक बेर दशमी में कुमारि पूजन लेल 9 गोट कन्या के नौत दऽ अपन घर बजेला। माँ दुर्गा वएह कुमारि सभक बीच बाल रूप धऽ बैस गेली आ श्रीधर सँ कहली जे अहाँ सबके आमंत्रित कऽ भंडारा करू। श्रीधर पाल भगवतीक बात मानि भंडारा केला तऽ हुनका संतान सुखक प्राप्ति भेल छलनि। कुमारि पूजनक पाछू धार्मिक दृष्टिकोण जे हो, मुदा ई विशिष्ट परंपरा हमरा लोकनि के नारी शक्तिक प्रति आस्था और श्रद्धा राखब सिखबैत अछि, एहिमे दू मत नहि। समदिया डॉट कॉम लेल जे एन जोगीक सहयोग में हम अक्षय सन्नी।